चंद्रमा के दुल्हा नमस्कार, टीवी टुडे के स्पेशल रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी 15 दिनसँ जे नवविवाहित जोड़ी जे छलखिन ओ सब 15 दिनसँ आइ फुललोढ़ी पूजि कऽ आइ अंतिम दिन जकरा कहल जाइ छै मधुश्रावणी, मेना पंचमीसँ स्टार्ट केने रहथिन, पंचमीसँ आ आइ जाकऽ जे छै समाप्त भेलै लए। आइ एकदम धूमधामके साथ जे छै से मधुश्रावणी पाबनि जिनका घरमे जिनकर ककरो पुतहु हेता अथवा जिनका घरमे बेटी विवाह भेल हेतनि, आइ हुनका सबके घरमे एतबे रौनकके साथ जे छै से धूमधामके साथ जे छै से मधुश्रावणी पाबनि जे छै से आइ मनाओल जा रहल छै मिथिलाञ्चलमे। मिथिलाञ्चलमे एतेक पैघ पैघ पाबनि होइ छै, अन्य ठाउँमे जेना अन्य देशमे जेना करवा चौथ मानल जाइ छै, बहुत ज्यादा प्रख्यात छै करवा चौथके पाबनि, तहिना मधुश्रावणी पाबनि एहन पर्व छै जे 15 दिन तक नियम निष्ठाके साथ जे छै से ई पाबनि मनाओल जाइ छै। लेकिन ओकर विशेष प्रचार प्रसार नहि भेलाके कारणसँ जे ओ मात्र खाली मिथिला अञ्चलमे मात्र सीमित रहि चुकल छै, जे 15 दिन एकदम नियम निष्ठाके सङ्ग जे छै से आदमी एकटा पाबनि एक दिनके तऽ सुनैत हेबै, लेकिन ई 15-15 दिनके पाबनि जे छै से आदमी नियम निष्ठासँ एकदम खान पीनसँ लऽ कऽ सुतनाइ तकमे आदमी वर्जित करै छै। जेना बेडपर गेलाके बादमे अहाँ नियम निष्ठाके साथ जे छै सुतै छियै, बिसहरके फकरा पढ़ै छियै आ साँझ आ ताहिपर सँ फूल लोढ़ि लोढ़ि कऽ लबै छियै, तब फेर बिसहरके प्रात भेने फूल चढ़ै छलै। आइ 15म दिन लास्ट दिन छै आ एहिके क्रममे जे छै से हमसब अहाँ सबके देखाबऽके प्रयास करब जे मिथिलाञ्चलमे कोन प्रकार जे छै से मधुश्रावणी पाबनि मनाओल जाइ छै, नवविवाहित सब जे छै से कोन प्रकार जे छै से आइ ई पाबनि कऽ रहल छथिन। अहाँ सब सुनै छियै जे ओना हम कहै छलहुँ ओहिसँ पहिनहु जे टेमी पड़ै छै, अखनो तक जे छै से महिला सब अपना स्वामीके लेल जे छै से अग्नि परीक्षा दए टा रहल छै। आ ओहन ओहन अग्नि परीक्षाके अगर बात कयल जाय तऽ अपना स्वामीके लेल, अपना हुनका स्वामीके दीर्घायुके लेल, हुनका लम्बा आयुके लेल, हुनका रक्षाके लेल हजारो बेर अगर हुनका अग्नि परीक्षा देल जाय तऽ हमरा बुझाइए जे ओ कम छै। आइ अपने सबके देखायब जे मिथिलाञ्चलमे कोन प्रकार जे छै से 4 ठाम महिलाके जे छै से दागल जाइ छै आ हुनका हम बातचीत करब। एहिठामके पूरे एहि पाबनिके विधिवत रूपमे अपने सबके देखाबऽके प्रयास करब। आ ई पाबनि छोट पाबनि नहि, एक दिनके पाबनि नहि, 2 दिनके पाबनि नहि, ई बहुत पैघ पाबनि छै। हमरा सबके बीचमे नवजोड़ी जे छै से छथिन। हमरा पाछाँमे जे 2 घण्टासँ जे सोहाग मथै छथिन, जे सुनै हेबै जे जतेक सोहाग मथै छै एकदम शान्त नव वस्त्रमे, आ ओहोमे जतेक काल सोहाग मथल जाइ छै एकदम नहि किछु अहाँ बाजि सकै छी, नहि किछु, अलगसँ एकटा विधकरी होइ छै विवाह सबमे मिथिलामे। आ ओ आदमी जे टेमी देल जाइ छै तऽ हमसब सम्पूर्णमे बातचीत करब जे एकटा महिला दोसर महिलाके केना कऽ दागल जाइ छै, केना कऽ हुनका पकाबै छथिन, हुनका हड केना कऽ काम करै छै सम्पूर्ण। लेकिन आखिरकार ई करऽ टा पड़ै छै, किएक तऽ मिथिलाके परम्परा छै, त्रेता युगसँ ई भऽ आबि रहल यऽ, ताहि दुआरे अखनो जे छै से ई के आदमी सब बरकरार रखने छै। प्राचीन समयसँ अखन तक जे छै से ई मिथिलाके नारी सब अपना स्वामीके लेल अग्नि परीक्षा दए टा रहल छथिन। आ ई छोट छिन पाबनि बहुत पैघ पाबनि छै अपने सबके। एहिमे सम्पूर्ण विधि विधान आ एहिठाम हमसब नवविवाहित सबसँ बातचीत करब जे जिनकर पाबनि छनि आइ, हुनका लेल सब पैघ पैघ दिन छनि, किएक तऽ 15 दिनमे समापन केलखिन हेँ, तऽ हुनका सबसँ हमसब बातचीत करऽ जा रहल छी। के करी अंजुमन दुल्हा के करी अंजुमन पुरहरा साजल यहाँ ई हमर पाबनि बहुत नीक, बहुत खुशी लागल ई पाबनि करऽमे। पंचमी दिनसँ ई पाबनि शुरू भेल छै। सब दिन भोरेके उठनाइ, फूल तोड़नाइ, तकर बाद नहा कऽ पूजा करू, कथा सुनू, ताहिके बादे किछु खायल जाइ छलैए। तकर बाद साँझमे 4-5 बजलाके बाद सभगोटा सङ्गे फूल लोढ़ऽ जाउ, मन्दिर सब घूमू, दर्शन करू। तकर बाद साँझमे घर अयलाके बाद साँझ कोबर बिसहर सबके गीत गेलाके बाद साँझमे सन्ध्या नमक केलाके बाद ई पाबनि एना कऽ कऽ दिनचर्या ई पाबनिके एनाही भेल। एनाही 15 दिन इहे पाबनि एना लगातार केलाके बाद आइ अन्तिम दिन मधुश्रावणी पाबनि छै। टेमी पड़तै आइएके दिनमे, सब चीज आइएके दिनमे भेल छै। लगै छलै केना पकेतै, जानि कऽ पाकि जाइ छै से, आ केओ अनजानमे पकबै छै, जानि कऽ पकै छै, ओहिमे बहुते फरक रहै छै ने। गलतीसँ पाकल ताहिमे डर नहि भेल, लेकिन जानि कऽ बुझि रहल छी हमरा 4 जगह पकायल जेतै, बहुते डर लगै छलै। लेकिन पकेलाके बाद आब ओते डर तर नहि लगैए, मतलब नीके होइ छै, बहुते नीकवला चीज छै, नीक चीज छै अपन सबके मिथिला आओर कल्चर। पाबनि, आओर पाबनि आओर पाबनि एक दिनके पाबनि रहै छै, लेकिन ई पाबनि 15-15 दिनके पाबनि रहै छै। खेनाइ पिनाइ सब चीज प्याज लहसुन किछु मतलब किछु ओहन खा नहि सकै छी, बाहरके कतहु खा नहि सकै छी, घरेमे नियम निष्ठासँ सब चीज खाय पड़ै छै। ई पाबनि बहुत कठिन पाबनि छै। फीलिंग तऽ खासे कहबै ओहन किछु हमरा तऽ नहि भेल, जिनका पकड़े हुनका भेल हेतै। हमरा कहबै तऽ प्रथा कनि रूरल बैकवर्ड प्रथा छै, आ लेकिन चलि आ रहल छै तऽ ओहिके लेल आब विरोधो करनाइ नहि ओ एहन नहि छै जे मेजोरिटी मतलब एहन पाइ गेल जे घातक कनि भऽ सकै, बर्दाश्त करऽवला छै। तऽ परम्परा छै, किछु परम्परा जे छै हमरो अहाँके मिथिलामे होइ छै ने अन्धविश्वास छै, लेकिन परम्परा चलि आयल छै तऽ किछु तऽ कायम रहऽ पड़ै छै ओकरा सबके। आ एहन तऽ नहि छै जे ओहिसँ कोनो घातक भऽ जाइ छै, लेकिन जे परम्परा छै बाँकी आदमी बारे आ दोसरो संस्कृति सबमे ओहन परम्परा छै, एहन एहनो परम्परा छै जकरा अहाँके हटाबऽके चाही, लेकिन जे परम्परासँ अहाँके घात नहि हुए ओ परम्परा सब करऽके चाही। एखन लोक मॉडर्न मॉडर्न जमाना भऽ गेलै, लेकिन बेसियो मॉडर्न भेनाइ खराबी करै छै। कहबै तऽ आइएके दिन छै बेसी 15 दिन नहि, विगत 14 दिनमे बेसी कॉन्ट्रीब्यूशन नहि छलै। हमरा एकटा छोट बौआ है तऽ ओकरा राखैके कारण खासे हमर माँ जे करै छलै ने, घरके आदमी सब आरो सब ओ सब केलखिन हँ। आ बेसी कहबै तऽ बौआ राखऽमे आ सामान तामान इम्हर उम्हर जुटाबैमे पूजामे हमर बेसी खासे कॉन्ट्रीब्यूशन नहि छलै। सामान तामान इम्हर आनऽमे अथी करऽमे से हमर कॉन्ट्रीब्यूशन कदर से नहि छै। कदर नहि कयल जा रहल छै तऽ ककरा लेल छै पाबनि, एते सामान ककरा लेल करल जा रहल छै? ओहो सब करै छथिन, ई सब करै छथिन तऽ बिना खुद सपोर्ट पर तऽ नहि करै छथिन, हुनका सपोर्टे कयल तहन कऽ रहल छथिन ई सब। बिना सपोर्ट के तऽ काज नहि कतहु नहि कतहु जाकऽ कोनो ठाम महिला सब बहुत ज्यादा पीड़ित भऽ जाइ छै कि ओहि महिलाके लेल, ओहि पुरुषके लेल अहाँ की कहऽ चाहै छी अपना तरफसँ? केहन पीड़ित नहि बुझल जेना एतेक ई सब असहमत छै एहि चीजके लेल। अब ई जे कहबै एहिके लेल महिला पर कष्ट करै छै, पुरुषो कष्ट करै छै, पुरुष 10 से 5 पुरुषो खटै छै तहन अबै छै। हम फास्टिंग केने छी तब तऽ महिला में पुरुष में किछु डिफरेंस है कि नहि छै? छै, हुनका सबके परम्परा इएह छै। परम्परा रहितै तऽ हम करितियै। कोनो परम्परा छै जाहिमे पुरुषो सरै छै तऽ ओहिमे ई नहि कहबै जे पुरुष बेसी सरै छै महिला कम होइ छै, से वाला बात। आब ई परम्परा छै, हमरा रहितै तऽ हमहूँ सहितियै। आब जेना कहबै हमरा माँएसँ हम पुछने छलियै जे हम माछ मांस बाहर खा सकै छी, कहलक नहि नहि खा सकै, तऽ हम नहि खा रहल छी। तऽ अहाँ ई चीज कहू ऑब्वियसली छथिन बाँकी सबसँ परम्परा। देखियौ बियाह वाला विध होइ छै, आब हमरा सबके आब 2 साल बियाह भेला भेला अखनो तक विध भए रहल छै। तऽ विध जे कहबै हुनका सबके लम्बा विध होइ छै, 15-15 दिन विध होइ छै। बाँकी कोनो संस्कृतिमे नहि देखै छियै 15-15 दिन विध होइ छै। हमरा सबके 15-15 दिन होइ छै। सुबह 4 बजे उठै छलखिन हँ, कष्ट हमहूँ देखै छलियै हँ। सुबह 4 बजे उठलहुँ, सब किछु केलहुँ, फेर खाना बनबै छलखिन हँ, बौओके देखै छलखिन हँ, तऽ कष्ट तऽ छै। बीचमे छथिन जे ओना कनियाके ई दियादनी हेता जेठानी, आ हिनका सबसँ बातचीत करब किएक तऽ ई हिनका देखलियनि जे टेमी देलखिन हँ आ हिनको जे छै से अपना विवाहके टाइममे हिनको टेमी पड़ल हेता, ओहि टाइममे हिनका पड़लनि केओ देलखिन, लेकिन आइ ई अपना दियादनीके देलखिन हँ तऽ केहन हिनका डर लगने, हाथ ओना कँपै छलनि हँ लेकिन केहन बुझल। की नाम भेलै अहाँके? केहन अहाँके लगलैए? हमरो ई फील, हमरो ई पाबनि केने छलैए, ताहि दुआरे हमरा ई फील भेल जेना आँखिपर जखन पानके पात डालै छै तऽ ई जरूरे अन्दरसँ बहुत डर लगैत रहै छै। आ फर्स्टे बेर पाबनि रहै छै तऽ ओ तऽ लोकके फील हेबे करतै कि केना हेतै नहि हेतै कहि कऽ। तऽ जखन ओकर आँखि मुनलकै तऽ हमरा ई फील भेल कि हमरा सब पाकि नहि जाय कहि कऽ। लेकिन सब आदमीके ई आब परम्परासँ विध भऽ चुकल छै तब करै छै, लेकिन ई विध हमरा नहि ओतेक ठीक लगैत रहैए, लेकिन आब भऽ चुकलै हँ तऽ करहे पड़ै छै, माँ सब कहै छथिन करहे पड़ै छै। लेकिन ई पकाके एकटा होइ छै ने शुभ कारणमे हमर हिसाबसँ जे पका देनाइ ई आब परम्परासँ चलि एलै तऽ ठीक छै, लेकिन ई विध हेबाक नहि चाही ओना, लेकिन मिथिला कल्चरमे चलै छै तऽ आब तऽ चलिते रहतै। लेकिन हमरा ई फील भेल कि जे जेना हमरा हमरो हमरा चारू जगह पका देने छलखिन हँ शुरूमे, आओर हमरा बहुत हमरा 15 दिन दवाइ खाय पड़ल छलै ओहिके लेल, घाव भऽ गेल छलै, तऽ ओ फील हमरा होइ छलै कि नहि होइ ताहि दुआरे हमरा डर होइ छलै, ओहि दुआरे हाथ हटबै छै। चल बहुत बहुत धन्यवाद। रानी मिश्रा कनियाके दीदी छियनि, पिसिया साउस। अहाँके देखलहुँ हेँ सोहाग मथैत, कहल जाइ छै जे मिथिलामे सोहाग मथै छै ओहिके बहुत ज्यादा महत्व छै। ई कते काल तक अहाँ मथलियै? ई होइ छै जे पाबनि जखन शुरू भेल तऽ शुरू भेल तखनेसँ ओ एकटा बर्तनमे दूबि धान धनी आ बेलक लकड़ी लऽ कऽ ओ मथल जाइ छै सोहाग। एहि दुआरे जे ओ सोहाग बढ़ैत रहनि जतेक काल पाबनि होइ छनि ओतेक काल ओ मथल जाइ छै। जहन पाबनि सम्पन्न भेल, टेमी दागल भऽ जाइ छनि, तकर बाद ओ सभ गोटाके देल जाइ छनि थोड़े थोड़े खुर अथी आँचरमे, ओ आँचरमे बान्हि कऽ ओ लोक राखि लैए। ई सोहाग के निशानी मानल जतेक काल मथलहुँ अहाँके सोहाग ओतेक काल बढ़ैत रहैत। ताहि दुआरे। आ एकटा चीज हम अहाँसँ जमाना बदलि जा रहल छै, लेकिन जतऽ अपन मिथिलाञ्चल अछि ओहिठाम तऽ नहि बदलबाक चाही। हमरा हिसाबसँ जे पाबनि शुरूसँ भऽ आयल छै ओ नहि बदलै, ओ होइत रहए, ओ बाल बच्चा सब सब देखैत रहए आ ओ चलैत रहए। ओ बहुत सुन्दर लगै छै देखैत, बहुत नीक लागै छै, होइतो बहुत सुन्दर लागै छै। तैँ बदलबाक नहि चाही, लेकिन आइ काल्हि आदमी सब बहुत बदलि गेल हँ, तैँ नहि बदलबाक चाही। बहुत बहुत सुन्दर लगलै, बहुत खुशीके बात छै ई सब। बेटीके पूजाबी तऽ पुतोहके पूजा, बेटी पुतोह बराबर भेलै। पहिले तऽ होइ छलै दुरागमन सोझे साले नहि होइ छलैए, तेसरे भेल पाँचमे भेल तऽ सासुरसँ सब भार जाइ छलैए। आ आबके जमाना भेलैए जे बियाह होइ छै 4 दिनमे दुरागमन भऽ जाइ छै, तऽ पुत साउस नहि जाय दै छथिन कनियाके जे हम अपने पूजाब हम अपना घरमे। हुनको तऽ शौक रहै छै जे जहिना बेटीके शौक छै तहिना पुतोहके, तऽ ओहि दुआरे हमसब हिनका सबके एहिठाम पूजेलियनि। एहिमे खास कऽ कऽ देखै छी बाँससँ वंश बढ़ै छै, ताहि दुआरे हमसब बाँसके डाली उसरगै छियै, बाँसके पात देलक। विषहाराके बसिया चीज बेसी होइ छै हुनका, बसिया लावा, बसिया दूध, बसिया मने हर फूल सब चीज हुनका बसिया चाही, ठण्डा चाही, गरम नहि। तऽ ताहि दुआरे एक दिन पहिले सबटा ओरियान कयल जाइ छै आ हुनका पूजा कयल जाइ छै विषहाराके। दुआरे पूर्वसँ कहि आयल छै जे जतेक बाँसके बर्तन उसरगब, जतेक बैन पर सब, ततेक अहाँके नीक हैत, ततेक वंश बढ़त, ताहि लेल देने छै। नाम अपने? मीना झा। मीना झा। ई छलथि जे कनियाके सास छलखिन हँ, हुनकासँ हमसब बातचीत केलहुँ हेँ। आ सम्पूर्ण आदमीसँ हमसब बातचीत करैके एहि दुआरे प्रयास केलहुँ, सबके एकटा भूमिका होइ छै। कहल जाइ छै जे हरेक चीजमे जेना अहाँ कोर्टमे जाउ तऽ न्यायाधीश अलग रहै छै, वकील अलग रहै छै, ताहि प्रकार जे छै से विवाहोमे सबगोटा मिलकऽ हरेक आदमीके हरेक विध बाँटल गेल रहै छै। जेना विधकरीके अलग विध रहै छै, ताहि प्रकार अखन जे छै से हुनका टेमी देबऽवला अलग छलखिन हेँ, एक सोहाग मथऽवला अलग छलखिन हेँ। आ एहिठाम सम्पूर्ण जे छै से विधि विधान विधानसँ एकदम जे मिथिलाञ्चलमे भऽ रहल छै पाबनि, एक दिनके पाबनि नहि छै ई, साल भरि जे छै से ई पाबनि सब भरिटा भऽ जाइ छै। लेकिन सबसँ खास कऽ कऽ मधुश्रावणी पाबनि बहुत पैघ पाबनि छै मिथिलाके। आ हिनका सबसँ बातचीत केलहुँ की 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 महत्व छै से अपने सबके जानकारी करेलहुँ। ई मिथिलामे पाबनि सब बहुत होइ छै, लेकिन कतहु ने कतहु जाकऽ जे छै से ई आगाँ नहि आबि रहल छै, ई कतऽसँ चूक भऽ रहल छै। ओ लागि रहल कि हमरो अहाँसँ चूक भऽ रहल छै कि देखार नहि कऽ रहल छी हमसब, पारदर्शिता नहि कऽ रहल छी जे चीज तरीकासँ आबक चाही। की कहू, मधुश्रावणी पाबनिके बारेमे जतेक कहब ओतेक कमे लागि रहल अइ, किएक तऽ जे ई मधुश्रावणी पाबनि एहन पाबनि छै जे पाबनिमे बहुत रास गीत होइ छै, बिसहरके गीत होइ छै, पाबनिके गीत होइ छै, तकर बाद महादेवके गीत होइ छै, विभिन्न रास गीत भऽ कऽ तकर बाद जे पाबनि पूजल जाइ छै। तकर बाद फुललोढ़ी होबऽ जाइ छलै तऽ बाटमे आदमी सब बटगबनी गबै छलै, जे मिथिलाके लोकगीत सब छै ओहि अनुसार से एहिठाम गीत भऽ कऽ 15 दिन अपना सखी बहिनपा सङ्गे एकदम जे जाहिठाम अहाँ चिन्है नहि छी ओहोठाम जाकऽ आदमी सब अपना सखी सब सङ्गे मिल हिल कऽ ई फूल लोढ़ि कऽ लबै छलखिन, बिसहरके परात दिन पूजा करै छलखिन। आइ ओ पाबनि जे छै से फेर एहि सालके पाबनि समाप्त भऽ चुकल। एहिठाम देख सकै छी अपने सब जे गीत भऽ रहल छै। अखनो मिथिला अञ्चलके पाबनि सब जे छै से बरकरारे छै, लेकिन कतहु ने कतहु जाकऽ जे छै से ई चीज सब उजागर नहि भऽ रहल छै। ओ चूक छै हमरा अहाँसँ, किएक तऽ मिथिलामे जे 15 दिनके पाबनि सबसँ बहुत पैघ बहुत बड़का महत्व ओकर पाबनि छै, बिसहर के पाबनि छै कहै छै। एहिमे एतेक रास जे छै से लोक कथा सब छै, एहिमे फकरा सब छै, जेना कहै छै जे लायब मेहदी पिसब मेहदी लिखब बिसहर से हमरा डर लागे। एकदम एही प्रकार जाही जूही सम्पूर्ण चीजके महत्व छै, हरदके महत्व छै, चाननके महत्व छै। आ सम्पूर्णमे गौरीके गारि देल जाइ छै आ गौरी महादेवसँ जोड़ल जे छै से सम्पूर्णमे एहिमे कहानी छै। आ त्रेता युगसँ भयल पाबनि अखन मिथिलाके नारी सब जे छै से बरकरार रखने छै, अखनो कऽ रहल छथिन। लेकिन सबसँ बड़का पैघ एकटा ई चीज मानऽ पड़त जे अखनो जे छै से महिला सब अपना स्वामीके लेल, हुनका लम्बा आयुके लेल, हुनका स्वास्थ्यके लेल, अपना परिवारके कल्याणके लेल अग्नि परीक्षा दैए टा रहल छथिन। हमसब अहिना बनल रहब टीवी टुडे के स्पेशल रिपोर्ट में। अखन के लेल टीवी टुडे के स्पेशल रिपोर्ट से विदा लेब। नमस्कार।